नमस्कार दर्शक वृंद, अपने सबका एहि मिथिलांचलमे जे दहेजके बहुत बड़का भारी प्रकाष्ठा नांगि गेल छै, एहि पर हमसब अपने सबके वीडियो देखाबऽ जा रहल छी। एहिमे महिला पर प्रहार भेल छै, एकरा अपने सब अन्यथा नहि सोचबै। हम रोलमे प्रहार करने छियै। हमसब ई नहि महिला पर हिंसा करै लए हमसब तैयार नहि छी। हमसब संरक्षण करैके हिसाब किताबमे रहै छी, लेकिन बाध्यतावश वीडियो देखबैके सिलसिलामे एहिमे महिला पर प्रहार भेल यऽ। एक्चुअली हमसब प्रहार नहि करै छी, अपने सबके जनचेतनामूलक नाटक लघु फिल्म बना कऽ अपने सबके अगाडि परसि रहल छी। अपने सब देखब और नीक आ बेजाय अपने सब लाइक शेयर आ कमेंट जरूर करब। कहलिए कनी रौदा उगल छै, कनी दए दियौ ये रहारि के दालि सुखतै। बाप रे बा, एक रत्ती नहि कोनो काम करे ला सकै छै अंगना मे। भरि दिन टोला ओहि टोला ओहि टोला ओकरा अंगना ओकरा अंगना घुमिते फिरते रहै छै। ऐ। साउस छै की छै था नहि। कथी छै हमरा अंगना में सूप लए लेने छी आ एकदम से धए के बजै छी। तोही टा छी कनिया बहुरिया ये और छै गाम में? कनिया बहुरिया नहि छी, कहलिए कनी रहारि दए दियौ रौदा मे। की तोरा भए बाप के हम जान चौ रहा रौद में दादा, तू की कर छली भोर से अंगना में? जान बाप के हैं? जान करै छै। ए की केन जे तोरा बाप से हम एते दहेज लेने छौ क्या? हैं? घर से खर्चा केने छियै 50,000 हमे। हम देखे ला नहि आयल छी, ओना नहि कहू हमरा। लेकिन हमरा मुँह तू जवाब नहि कर। चुप लागल। की भेला? कतऽ जेबै कतऽ? चल निकल हमरा घर से। कथी ला जेबै से? कचो जल्दी निकल हमरा घर से। तू हमरा मुँह लगल जवाब देबी? चल जल्दी निकल। कथी कहै छौ गे? निकल निकल निकल। कथी हमर जे हम की कहली अहाँ घर से? रे हमरा सरासर जवाब दै छै मुँह में कही। सूप ले लन छै बैठल छै। देखै छियै अखनी दहेज लेने छौ के? दहेज बाप से एते हम लेलियौ हैं? गई घर से खर्चा केलिए हमे। गई तोरा बाप जकाँ कलर छै। गई फाइटिंग कलर छै गे तोरा बाप जकाँ हम भीख मांगा छै हैं? तोरा भाय बाप जकाँ हमे सी बुझै छै जे हमरा मुँह में एक सौ जवाब ही देलकै। देखै छी चूर देबो। देखै छी देखै छी आइ लगे मुँह थकुच देबो हमे। चिन्है छी कि नहि? एकटा टका नहि देना छौ तब हरदम फटर फटर करैत रहै छी। एकटा थारी नहि देना छै, एकटा लोटा नहि, एकटा तरंग नहि। 5 लाख टका जे कहलको बाबू देबै, देलको एको टका? कहलकै हारी न डाली तकरा बेटी के गाल कते भारी। हमरा हम कहलियै अहाँके बियाह करे ला, बाबू माय कहलकै जरूर कह बाबू माय के घर में। एते गाल बचबी तू अखनी? ए, किन्ना माता छी? हाँ? हाँ? किन्ना माता छी? नहीं देबी पैसा? भाग ले, जा। जो जो भाग ले रहा जो। जो निकल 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 हमरा घर से निकल निकल जल्दी जवाब हमरा मुँह में। लोग कखनी 5-5 6-6 लाख टका दै छै, तोहर बाप के टका देलकै? एकटा थारी टा भात खेला नहि देना छै। भागो भाग निकल निकल हमरा घर से। हम कतऽ जेबै घर से? देखै छी ये। हम कतऽ चल निकल। पैसा लगा जो। नहि जेबै कतौ। जो बाप से भैंस हमर जते 4 लाख रुपया बाकी रहल छै लग अखनी हमर लग जो। हम नहि जेबै घर से, हम कतौ नहि जेबै। अखनी हमर दहेज राखना छौ सैटा बा। लोग के लहर पैसा फकना दै छै, हमरा। हमरा कहाँ देलको पैसा? जब ही हमरा घर से निकलाबी तू हमे घर से थकुच कतऽ देबो जेबै? ने, थकुच देबो। आखिर तऽ ई घर हमर छियै ना। तोहर घर भगलो। तोहर ए, घर भगलो। तोहर घर छौ। निकाल ना रे। तोहर घर छौ क्या? निकाल। तोहर घर छौ। तोहर घर छौ। लगा पैसा, लगा पैसा। लगा जो। नहि मारू। 4 लाख टका राखना छै रे, 4 लाख टका हम की की करती अखनी? गोर लागि नहि भरू मैं। पैसा के लेहर छै हमरा, पैसा राखना छौ। पैसा लाबबै। बाबू मैं गरीब रहतै ना पैसा अनभी देलक। पैसा, अनभी पैसा गया। हम कतऽ से लाबबै पैसा? अनभी पैसा, अनभी पैसा गया। पैसा अनभी। दाइ चो। नहि भरू ना हमरा। आइ गरीब रे हमर बाप मैं तै ना पैसा ले देलक। गरीब तोरे का बाप रह के और लोग के दलकन करी का। नहि भरू गोर लागि। पैसा अनभी। हां नहि। अनभी पैसा। हमे घर से कतऽ जेबै? हमरा भगबै छी अहाँ। बाप के पैसा कछनो जो दहेज के से कतऽ देतौ? देतै ना। अहाँ सब केना नहि जेबै हम। लाभी पैसा। ई हमर घर छी, हम नहि जेबै। अनगा पैसा। नहि जेबै घर से। अनगा पैसा। नहि जेबै घर से। अनगा पैसा। लो। राम लाल रे, लो रे, हाय। अरे लो। हमरा हमर बाप फांसी गरीब लटका रहतै, देबै। हमरा बियाह कए देलकै। फांसी लटका देबै। सबसे बड़का हमही बेटी रहियै। ये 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 की या टेटी हम नहि बुझै छी। ये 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 की करै छी? हे पकड़ हे पकड़। हे पैसा देलही? सुनू पैसा पैसा दहेज हमर देलही? हमर सुनू ना हमर बात। लाख टका छलो हमर दहेज के पैसा के ढेर मारे अहाँके हम कहै छी रुकू ने। ये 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 सुनू सुनू सुनू। हे हे मार के फेंक देबो। हमरा मिल के मारे जे सुनू सुनू, मरला से पाइ आबि जायत? अना जे दे ना। मारै छियै पैसा दे ना। दै छी पाइ, दै छी अहाँके। पहिले बात सुनू ने। पहिले पैसा दो। अना के मरला से दहेज आबि जायत? चल तै ना बियाह कर घर में। शांत रहू, शांत रहू। नहीं रहबै। पैसा जाबा तलिक 5 लाख नहीं देतो ताबा तोरा बहिन के नहीं राखबो। ले जो, ले जो। 4 लाख टका हमर मूर दहेज रह गेल रे, 1 लाख टका ब्याज भेल छै, 5 लाख लेबो। 5 लाख ना? 5 लाख ना? हाँ, अखनी अच्छा, लेबो। ठीक ठीक, अहाँ बैठू तऽ। गरीब छलो बाप तो धनी घर में तू केना बियाह मजिस्ट्रेट कराएलो? छी, बैठू। अच्छा बैठू। दहेज के राक्षस आदमी सब। तोही जे राक्षस? हम सब जे राक्षस? तोरा के छै? ई लक्ष्मी सन बहिन के अहाँ के घर में देलू इएह दुआरे? हैं? लक्ष्मी तक्ष्मी नहीं बुझाय छै, पैसा ला, पैसा दे। अहाँ बाप पे कर्जा कोई खेने ये पैसा देत? आय मुंह से मार ए, के बात कर। मुंह से मार के बात करू। तू हमरा बेटा के मुंह लगाबै छी? तू हमरा जमा बेटी मत जनेबै ना लगा ले। तब बुझबै जे अथी की दहेज की चीज होइ छै। कोई में बेटी नहीं है ना और के, ते दुआरे बुझै छियै। जरा 5 गो बेटी छै ओकरा से जाके पुछियौ। तू दहेज पूछी की ले जाइ छै? जाके, हमरा के पूछबै? हमरा पैसा ला ना। लक्ष्मी सन फूल सनक बहिन अहाँ घर में देलू। देखै छियै अहाँ के हमरा घर में जब तक रहले दिन दुगुना रहे चौगुना होइ छलै। हैं? सा हीरो पानी देखबै छी। हीरो- चल भाग। ए, सुनू ना। भागे बो एकरा। ओह ना। पैसा संग ला। लगा देबै रे, संग लगा देबै। पैसा ला। पैसा ला। संग लगा अकरे एहन दहेज के राक्षस आदमी द्वारे लोग बेटी पुतोह लोग फांसी पर चढ़ जाइ छै अकरे और के पैसा के कारण। ए बाप रे, तू बड़ी छी एकदम अथी। लटका दो ना, लटका दो, साकन ही। तोरा घर में लटका दो। जो। मैया, कोइक में बेटी नहीं है त दहेज के अथी की बुझबै? जे दिन अपना पर पड़त न तै दिन बुझबै मैया। आय हमर बाप गरीब रे तै नहीं, ना। नहीं, ए! जवाब दे नहीं, ना। नहीं। हमर बाप अखनी संग लगाबो पैसा के कारण पैसा में। लागि जाती। दहेज कारण में अखनी संग लगेबो अखनी। देख लही ना। हमहूँ नहीं रहबै। ना गे। हाँ। पैसा नहीं देते ना। हाँ। आ भरि रात में एकरा मुड़ी मचैर का घर दा मके दे आबै। राते सुनू सुनू रात सुनू, ई एकटा अहाँ के नहीं बुझल कानून अपराध छै दहेज मांगने अखन? कानून तानून नहीं बुझै छै, पैसा ला, पैसा, पैसा से सब किछ होइ छै। हाँ, पैसा से पैसा से मोहब्बत। अहाँ के लक्ष्मी मिल जायत, एक घर में लक्ष्मी पुतोह मिल तक्ष्मी। जायत अहाँ के, नहीं ना पैसे और दुनिया में सब कुछ है। हाँ, सब जे माँ बाप अपना बेटी के अथी से विवाह करे छै त अरमान से, से वएह पैसे के खातिर से ओके कहू। बाद हम नहीं बुझबो, हमर 5 लाख रुपया अपना चुका तब तकर जान बचा दम घर में तोरा बहिन के। नहीं त रगड़ के जीरा के मसाला जुका रगड़ के। हाँ। हम मार देबो रात में बहिन। समापत कए देबो यार पैसा के लहर में से बुझ लही। नहीं रहबै भैया, चल एकरा घर। जो। जो भैया, नहीं रहबै। जो भाग। सुनू, रहले रे, तू हर बार नहीं कर ना। दुश्मन के मारबै दिने पूछ का। दहेज अहाँ के हमरा बेटी रखना। नहीं छी जेकरा अहाँ दुश्मन बुझै छी बेटी मैया। नहि छै कोइ के, मतलब की हैं? बुझतै बुढ़िया? मैया ई कहू त अहाँ के बेटी बुढ़िया नहीं है राक्षस कोइ नहीं, ने। बुढ़िया की अहाँ की बुझतै? बुझबै? देखियौ त अगर कहू अहाँ कनी के तोहर बहिना। अहाँ घर में जहिया से प्यार देखै छी देलकै मैया, मुसरा। सुनू ना मैया। मुसरा झाड़ि देबो। मैया सुनू ना, जहिया से अहाँ घर में प्यार देलकै, देखै छियै हमरा घर छोड़ि गेलै, हमरा आरके एकदम दिन बहुत बदलि खराब भऽ गेलै। तो ले ले जो, तोहर दिन और अथी भए जेतौ, नहि ने जो। अहाँ तऽ कम से कम बात बुझियौ। हम नहि बात बुझबै, जेने पैसा माँ तेने ला। बेटा। अच्छा, तू छोड़ बात, दिन बुझ के छोड़ ना। चौगुना दिना की रह, अच्छा तऽ बात। पैसा दै में की लगलो 5 लाख नहीं देलकै? हे! भाषण करबी कि पैसा देबी? बहुत सवाल यौ तोहर। हे! लिए रे, चुप रहू। हमरा उंगली नहि देखा सकै छी तू। चुप रहू। पैसा लाओ। एहने एहने आदमी के कारण आइ मिथिलांचल में बेटी सब दहेज के खातिर मरि रहल छै। अकरे और आदमी कर अपना भगवान हाथ पैर नहीं देनी अहाँ के कमाई के लेल। अच्छा। हैं? दोसरे के पाई पर जिंदगी जिए ले चाहे छी। मिथिलांचल के तू प्रचारक छी, दहेज उठबै छी तू। हर ओहन बेटी छै जकर अथी छियै, भाई छियै हम, जे मरि रहल छै अहीं और आदमी के कारण, बुझलियै ना? की करे, पैसा लेने छोड़ि दे? तो छोड़ि नहि देतै? हैं? ए खातिर बचै ले चाहै छी तू? बचै ले कोन चाहै छी? जे जुड़लै से अहाँके बियाह में देने रहूं। एकरा बुझलियै? मुड़ी पकड़ि के मचैड़ देबो। मुड़ी पकड़ि के मचैड़ देबो। ए तू देख ले। अहाँ नहि बुझल यऽ मिथिलांचल में हमें भैया। दहेज लेनाइ कते कानूनी अपराध छै। बहिन तू टेंशन नहि ले, चल रात देखा देबै बाद में थाना पुलिस कऽ कऽ, बुझली ना? तू नहि कान, एकरा आरके घर में राक्षस नहीं ई सब चीज। आ तोही छी बुझली ना? राक्षस। तू पुतोह ले तरस दम, तोरा घर में कोई बेटी बियाह नहीं करतू। ए, देखा देलियै। आदमी बियाह करे बुझली ना? हमरा ठिना। चल बहिन। नहीं बियाह करते तऽ तू आइया बियाह कए देला? तू आब या बियाह करै ले, जे घर के आदमी एहन रहतै ओकर कलर छी, कलर, कलर तऽ तू सब छ, जे कलर दोसर के छै। पाइ पर जिए ले चाहै छ। कलर तऽ केहन छै, सानियास के लाभ न छै, है ना? हाँ, सने देखी ना। है ना, देखी, सानिया। सानियास के लाभ न छै, सानिया, देखी सानिया। ना। हमर नहि छै, भैया। भैया, भैया। अगली। ए, तोरा की बुझै छ? मिथिलांचल के चूड़ी पिन्हने छ, हैं? दहेज के आदमी के हाथ काटि देबो। बुझली ना? हट, चल। चल। छाँटि नहि, देबो। नहि, हमरा नहि, बेटा के हाथ नहि। देबी, हमरा तोरा की बुझै छ? हम सब जे एकरा बेटी रहै छै, चूड़ी पिन्ह के आबै छै, हैं? तू तऽ पैसा दे दे ना। पैसा दे, बरक। अरे देखा देखा देबो तोरा हम कानून से जे की होइ छै, बुझलियै ने? की होइ छै? चल। छोड़ा भैया, नहीं लेबो कुछो, चलो भैया, कुछो नहीं, नहीं लेबो भैया, चल, चलो यो ना। नहीं छोड़बै एकरा लग। ए, ए, देखियौ ने, साले जो साले लागै छी कटहर आ काला टेंशन नहि बाछी ले। एक काला नहि तोरा जुड़ै छौ। थाना पुलिस कऽ के नहि छोड़बै, हाँ भैया, बुझली ने? बाप का देखा देबो बेटी। तोरा की होइ छै थाना पुलिस से। बाप के बेटी जन्माबै बुझली ने? दोष लगै छै, पैसा दैत कथी होइ पैसा छै? तोरे भरोसे जन्मो नहि रहै। ए, हैं? पैसा दैत पैसा बुरा के लागला भूखल तऽ- आदमी सब ए, नहि तन पैसा तो के भाग, आसार के चल आदमी। चल भाग, चल। भैया, चल। चल, भाग, देखा दै छै एकरा आओर के। भैया। भाग, हमरा दुआर में छाती रे, हमरा दुआर में कहियो एलक। मंगा तऽ खुदे जे दोसर के पाइ पर पड़ल रहैया। मुँह केहन लगै छै, सर के सर परिवार के खाय के औकात नहि अछि अहाँके खियाबै के। रे, तोरे ठिन खाय ले जाइ तोरे बैंगबा रे, तोरे ठिन खाय ले जाइ छौ। पैसा। निकल कर बाद बाइले। हां, पैसा जब नहीं देते तब तलिक एकरा विदाई के गाने के कोना नहीं जरूरी लाब छै? विदा करबे। केहन केहन बैंगबा छोड़ा हमरा दुआर बाप के चौरा बाग झाट में खर्रा बढ़े लागे एते लागत। टक्का ले लेबै टक्का, तब तो घर में रह देबै। आ टका नहीं देते हमर 5 लाख तऽ ओकरा घर में दहेज जीना नहीं मुश्किल देते छै। दहेज एकरा बाप से भेंट करा देबै। दहेज दहेज कह चला की जाइ छै निवेदन देबै, पुलिस लाबै। हे, किछो की नहि करतै पुलिस रे? की कर लेते पुलिस? हमही डालै छियै दहेज। पुलिसो का देख लेबे गे। आइए। सरकार का जब देख लेबे तऽ पुलिस के छी। एते लोग दहेज ले छै तऽ सरकार किछो नहि कहै छै। हम दहेज ले छियै, सरकार किछो हाँ, कहतै? पकड़ के ले आय, सिखबै छै बैंगबा छोड़ा आबि कऽ शान देखबै छै। पागल आदमी कहीं हमरा का। ठीक ना। पैसा नहीं देता। ई एतऽ तऽ छाटिया देबै। नीक लागल ना अहाँ सबके? एहने एहने आदमी सब दहेज के चलते बेटी के जरा दै छै, बेटी के मारि दै छै, लेकिन तैयो मिथिलांचल के लोग, मिथिलांचल के महानुभाव लोकनि दहेजे पर सुरता देने छै। जे दहेज के चलते घर घर में यह कहानी छै, बेटी पुतोह सब टेंशन से मरि रहल छै, लेकिन तैयो दहेज लेनाइ नहि छोड़ै छै। हमरे सन राक्षस सब अहिना बेटी पुतोह के मारै छै, जराबै छै। एहने भाय सब आबै छै, कानि के जाइ छै, लेकिन तकर सुरता नहि छै मिथिलांचल के लोक सबके। तैयो दहेज चाही, दहेज, जेकि दहेज के चलता सब कंगाल भेल जाइ छै। ककरो घरमे भावंश नहि छै, लेकिन तैयो दहेज लेनाइ नहि छोड़ै छै। देखियौ अपने सब दर्शक वृंद। रामलाल, बेटियो जे अपना सही पैर पर खड़ा रहे तऽ ई दहेज के लहर नहि रहतै, तुरंत समाप्त भए जेतै, उठि जेतै दहेज। बेटियो सब अपना पैर पर रहो, अपना अटल रहो, तऽ दहेज कोइ नहि मान। और अहाँ सब महिला सब जे एते छियै, एते तमाशा नहि करू, एते खेला नहि करू। की करबै अनकर रुपैआ पैसा लए कऽ, अनकर डीह बेचा कऽ, खेत बेचा कऽ, ऋण कर्जा उठा कऽ की करब? कोनो ऊपर लए कऽ जेबै? सबके बेटी पुतोह बराबर छियै। एहि दहेज पर अहाँ सबके नहि चलू, नहि बढ़ू अगाड़ी। सबके तेल सिनूरसँ बियाह होइ छै। एना जे करबै तऽ गरीब आदमी मरि जेतै चिन्तासँ। ओकर माय बाप पागल भए गेल छै, लोकके भाय पागल भए गेल छै, किछु नहि पुरि रहल छै। एहि चलते सब बेटी सब एकदम टेंशनमे पागल भए भए गेल छै। बेटिए सब तऽ माइयो बापो गार्जियनो सब टेंशन में मरि रहल छै दहेज के चलते। आ न दहेज लै वाला के पैसा बचै छै आ न दै वाला के, लेकिन पैसा कतऽ से कतऽ चलि जाइ छै आ दुनू थर गरीब भए जाइ छै। आ दहेज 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 के चलते सब दिन बेटी पुतोह सब मरै छै। पैसा तऽ सठि जाइ छै। की कहब दीदी सब, आ हे ऋण कर्जा ओकरा मूलका भए जाइ छै। ओकरो जे कोखिमे बेटा छै, पढ़ै लिखै लए नहि भेटै छै, ओकर बेटा बौआइ छै, कलर भए गेलै। बहुत नीक लागल ना दर्शक वृंद? बहुत अगर नीक नीक लागल। लागल हाथ तऽ कमेंट आ गोर शेयर लगै छी। जरूर करब। ए, दहेज के यहाँ सबके जल्दी अपन उठाव अपन करू। ठाम से एहि दहेज के नमस्कार, उठाओ। गोर लगै छी। विवाह प्रेम विवाह मेल मिलाप कए कऽ सुमधुर करू, तेल सुनूर से बियाह करू, सब घर खुशी एकदम रहतै। हंसी खुशी से बियाह करू। मन मिलानी छै, तेल सिन्दूर से बियाह होइ छै, बुझलियै? भातो खा कऽ, तरकारियो भोज खा कऽ बियाह होइ छै, आ पूरियो जिलेबी खा कऽ बियाह होइ छै, बुझलियै ने? उजड़ि गेल आदमी अपन मिथिलामे, कलर भए गेलै बेटी सबके चलते। जल्दी दहेजके उठाव करू, मरि जेतै बेटी वाला सब, पागल भए गेल छै। नमस्कार।